तऽ की हाल चाल छै यौ मिथिलावासी। आइ अपन खेतके मसुरीके दालि जे छै हम अपन जत्तामे दरड़ि रहल छी। देखियौ, ई दालि जे छै अपन घरक दालि एतेक खायमे स्वाद लगै छै जे अहाँ सब खाइत हेबै मिथिलावासी तऽ पते हैत जे कते स्वादिष्ट दालि लगै छै ई। देखियौ, एहन दालि जे छै अहाँ दोकानमे सँ अगर खरीद कऽ अनबै, चना दालि जे एगो अबै छै मसुरीके, ओकर स्वाद आओर एकर स्वाद मिथिलावासी जमीन आसमानके फर्क छै। से जे अहाँ सब खाइत हेबै तऽ अहाँ सबके तऽ पते हैत जे की दालिमे स्वाद छै। आओर मसुरी दालि तऽ देखियौ मिथिलावासी, केना केना कऽ जे छै हम दरड़ि रहल छी आओर थोड़े थोड़े दालि दऽ रहल छी एहिमे जत्ताके अन्दर आ चारू तरफसँ जे छै मजा। कोइ जादा मेहनत नहि लगै छै। ईसभ जे अहाँ सब कहबै एहिमे मेहनत लगै छै, कोइ मेहनत नहि लगै छै। आओर ई दालि अपन देशी दालि भेल। जत्ताके दालि दरड़ला जे स्वाद अबै छै से तऽ अहाँ सब खाइत हेबै तऽ पते हैत। देखियौ कते सुन्दर मसुरीके दालि। हम एहिसँ पहिले भी एक बार दरड़ने छलहुँ तऽ ओहि बेर जे छै बहुत पिसा गेल छलै, आटा आटा जकाँ भऽ गेल छलै। तऽ भाभी बैठल छलखिन ओम्हर, भाभी फटकै छथिन ओम्हर दालि, फटकि फटकि कऽ जे छै हमरा देने जाइ छथि। ओ कहने छथिन जे जेना जेना भाभी कहलखिन जे दालि कनिके दियौ आओर कनि हल्के हाथसँ खाली घुमाबैत रहियौ, तऽ तहिना हम घुमा रहल छी। आओर आङ्गनमे बैठ कऽ जे छै करै छी आ सब हमरे तरफ देखैया। हमर शिवांग बौआ देखियौ, सब देख रहल छै, बाप रे केना दालि दर्रै छै। तऽ एहन वीडियो देखैके लेल मिथिलावासी हमरा सपोर्ट जरूर करू। आओर अहाँ सब जे छै कमेंटमे बतायब जे हमरा दालि दर्रल अबैया कि नहि। आओर छोटा भाइ समझिके सपोर्ट जरूर करू। एहन एहन वीडियो देखैके लिए हमरा आगे सपोर्ट करू आओर वीडियोके ज्यादा ज्यादा लाइक करू। बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियोमे। बाय।